सखी कहलियै मरचाइ तोड़बै दू तीन टा सबटा सुरैर के बजर खसुनिया सब सबटा लए कऽ चलि गेल छै। केहन गेलियै अहाँके टोलमे चोरनिया सब फर गो एकोटा मरचाइ छै। काल्हि साँझेमे देख के गेलियै कते मरचाइ रहै गाछीमे, देखी तऽ साइटा मरचाइ तोड़ि लेलकै। एहिठिना जे गारि पड़बै ने मौगी सब छौड़ी सबके तऽ कुआरमे लगतै। साइटा के से आबि आबि एहिठिना रोपि देने छै, जहिना सएह बुझै छै। सरकारी माल छै गै गै, भरि दिन भरि राति मरचाइ खाइत रहिया, मुँह रिया आती उठि गेल छौ, धधौनी लागि गेल छौ। किया एना धधाइ छी आँय? किया छाइत करे पछा लागि गेल छी? तोहर के नहि देखल जाइ छौ हमर के सिंगार आँय? साटा बाड़ी के उजाड़ के खा लेलकी आँय? कह तऽ एहने बात पर गारि फुराइ छै नहि से केना छोड़ि देबै? आन गाम से आबै छै चोरी करे ला, एहिठिना तऽ दुइया फाट छियै ने, कतऽ के चोर आबै छै आँय? साटा मरचाइ तोड़ि के लए कऽ चलि गेल मचारि कऽ। एना नहि हेतै, ई सब दिन के बेटी सब मारकी वाली से नहि सुनते। एना कहै छै नुका दै छै, देखै जखनी के आबै छै से तऽ जे थुरबै मुँह से मुड़ी जकाँ ने। आया आइ जे जे चलि लेलही ने सौतीन के बेटी सब तऽ तकरा देखा देबै, इएह मे मुँह रगड़बो आइ। गेल छै कोनो भोसड़ी कहाँ नहि गेलियै, देखियै बाड़ी झाड़ीमे, बाड़ी तऽ बहुत केना छियै। अरे माय रे, हमर बुढ़िया आबै छै लगै छै। ये सौतीन के बेटी तोरा देखा दे केना छै, रहक बेर देखऽ दे तब नहि जेबै ओकरा अङ्गना। मरचाइ निठाहे नहि छै घरमे आ मौगीके अङ्गनामे देखलियै नहि, कोना गेल छै नहि गेल छै, बाड़िए दिस भरि तक गेल छै, कतऽ गेल छै नहि गेल छै, ओकरा देखऽ दे। हेतै तऽ चारिटा तोड़ियो लेबै तब मरचाइ तरचाइ नहि लाबबै कतहुसँ। मरचाइ तऽ छै बाड़ीमे, करैलो छै गौ, बाप गौ, चारिटा तोड़ि लै छियै। कतऽ आब हम बौआइ लए जायब गौ? दुनिआँके नाङकिनी छै गौ, हमरे बाड़ी हमरे खेहारी गौ बाबू। आब भए गेलै हमरा, चारिटा तोड़ि लेलियै। ओनोसँ चलि तऽ करैलो छै, करैलो रह दूटा लिअ दे, करैलो लिअ दे दूटा, करैलो लिअ दे गौ, भेज देबै गौ, कोनोसँ चलि नहि आबै गौ। ए ए मर्जी हैं ए चोरनिया निर्लज्जी भरियौनी पतितनी कहीं का ओ बाप गौ, गौ के गौ डाँर सा ओ बाप डाँर है टूटलो अखनी हैं? ओ बाप गौ, टूटलो डाँर, टूटलो मर की बाली टून की बाली हैं गौ बाबू गै से के से रोप दन छोटना माचा आबै छै तोरे छै बाप पुतो को हंसुत लै छी हैं? गौ बाबू गै गै, एकर बाड़ी हमारा हमरे खारी गया। रोपना रही, गै, एक तुझे एकर पानी अपना भए रही ना। देली बाड़ी में, गै, आँय? गै, तू कहिया के बाप भए देने छोड़ गया, तू हमरा डांट चोरनी तोड़ही। चोरनी भए गै, गेली, तोर ई पकड़ के ऐंठ देबो, ऐंठ यो हो देबो, पकड़ बुझलियै? तोर ऐंठ देबो, को बाप ना बुझलियै ने, ऐंठ देबो। गै, गै, मुँह में पकड़ के गै, लहराम फाँसी दे, तोड़ि देबो, गै, बुझलियै लहराम ने? दे, लहराम दे। तऽ हम कहै बाड़ी कोन दे। साउतिन का बेटी से मारता तोड़ गेली, ई साउतिन का साउतिन का बेटी। बेटी तोड़ गै, से मारता। बाड़ी में मरचा छै नहि खेबै तोड़ि के, तोही टा खेबही। चार रोप देन था। हाँ, चार हाँ, रोप देन हाँ, था, हाँ, गे, हाँ। बेसी कह दिलो हमरा, बेसी फटाफट एको बेर हमरा बुझ गेली ना। बात तो बहाना नहि कर। ओ जे धान लाने त केना अंगना में घुसका के दे देली हैं? हाँ? देबा ना, कहीं देबा ना। हमरा अंगना हमार में अंगना, यार। हमार हाँ? अंगना, हमार बाड़ी। से रोपनो से तोरे लो, तोरे लिए लिए यार। हाँ। से रोपनो से बता। बेसी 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 यार। देखबी तऽ मसा, हाँ? तू देखबी तऽ तोरा मसा। झोटा पकड़ लो लीली बड़ी केहन गो। तोरो जे करबो तऽ कोइ बाप ना। करबो। जा तो। हैं? हमर झोटा पकड़बी हैं? तो हमरा हमरा तू मारि कऽ सुतबही, दीदी तऽ हमरा मारि कऽ तोर सुतबही। में के मुका लगल, बुझ गेली कि ना? बाप देने छ, बाप देने छ। मर चक चक गो बाप बाबू गो, देने छ। बाबू गो बाबू गो, की बाबू बाबू कर छी? की बाबू बाबू कर छी? कथी लग गो बाबू गो से खुश तऽ देखी कते बात दी, बच्चा बच्चा से मरचा तोड़ लेली। देखी दी कहीं मरचा तोड़ लेली। तोड़बै ना? हैं? तोड़बै ना? से तोड़बै रोड ना? में राज तोड़ लेली। आ तोहर छा देन था, ए एहन तोरा बच्चा छा देन तोड़ लेली तू, एहन छा बच्चा देन। तोड़ लाज नहि भेलो कनियो? कथी के लाज हेतै? कथी के लाज हेतै? एगो बाड़ी हमारा खेहारी हमरा मरबो नहि करै छै, तोरा धधाइ दै हमरा छै, बाड़ी हमरा खेहारी। बुझि गेली ने? ये के कहू? हर ये के अथी लगल छप्पर बत्ती सो ना। अतऽ सुन कऽ निकल तोड़ कि ने दे। चल अखनियो घर बुढ़बा के तोड़ देबो। मुँह पकड़ के चीर देबो, बुझि गेली कि ने? ए, निर्लज्ज कथी भर भेलै? ए, भर लो लो, का ए, बुझली मुँह ने? पकड़ हमरा चुकी। ए हमरा चोरनी दे। माय के समटल नहि छै, हमरा- नहि छै। छलियै ओहन मे ई आगे देखी कथी तोरा? कथी ई देखी करी? अरे! मरचाक बाटी ताटी सब सुरे लेलको, देखी अरे तऽ। किछो नहि भेलै। एकटा लेलियै चटनी करल, बैगन के चटनी में मरचा मुँह नहि छलै। ब्राह्मण साफ नहि अब खाइत छौ कतऽ गौ, जतियै हम खकरा अंगना जे मरचा रहे, लोक जे मांगि तांगि के खाइ छै, आ ई अपना मसा लेलियै तऽ कोनो बेजार है? रुपया नहि छौ, खड़ा हैं? ढुकि गेल छौ तऽ से के कहबी तऽ नहि मरचाइ लगतौ। के दूटा गाछ लाबऽ के नैहरा से बड़ा मासा मरचाइ छियै। हाँ रे, लहिरा से लाबै छौ। ओहि दिन धान चुप। आनने रहियै तऽ बेटा के नहिरा साला सबटा ये मुड़िया तुड़िया ये सुड़ेर लेली बतिया खतिया सबटा सुड़े कोन दशा केना छी देखी मर अरे कोनो दशा नहि केना छियै दूटा चटनी करे ले ले अथी मरचा जुआ छौ तोरा खटाइ में हमरो पर गेल। जुआ छखरी मरचा से कहू तो अखनी मरचा के लाभ के दूध तऽ सुखबे ने गेलै लाभी के दूध देख अरे नहि सुखलो तऽ फेर अपना बाड़ी के चने रे रोपना नहीं रोपना कह देना अपना अपना बारी नहीं कर कर बुझली ना अपना बारी नहीं कर बुझली ना तोरा की कहबो मैं की कहबी रे अपना की कहबी बारी ई न कही जे मैं दूटा नींद लड़का खाइ ले। बखरा भए गेल छी तऽ अपना अपना गै पैसा ये 16,000 तोरा उठै छौ 16,000 बुढ़हंडा के उठै छौ उठा के दए आबै छी काते से कात छौड़ी के आ मरचाइ खाय ले जेबही तू बेटा नहीं रे, सब- अरे छौड़ी के पैसा न दै छियै थरी न दै छियै रे फरी तऽ तू खाइ कते यार एक सौ राखने छी? मुल्को कते खोछा में राखै गेल रही आ ई खोछा में तऽ बोले के हाँ, ये खोछा में रे राखै हट हट खोछा में राखै हट हट हाँ? तोरे आर दाल हाथ छौ। बुढ़हंडा तोरे जाइ छी डरना तोड़े लगरा छोड़ दै छी बाड़ी झाड़ी के सुन करे ला एना एक कतो तक केना काम की करबो मरचा तोड़ के बुढ़िया के देखी समझा ले छै बुढ़वा के देखी तऽ मरचा के ई खाली सदा मुड़ी बुढ़वा सन के आके राखि देल छै अंगना में बुढ़िया के कथी ले हाँ, मरचाइ? एकटा ए, बुढ़िया छै, बगल पकड़ने रहियै चटनी करे ले एलियै लोग ले देबो मांगला अपना बाड़ी के मरचा छोड़ देबै एकटा बात बता राइते खिन आधा किलो मरचाइ लाबलियै आधा किलो मरचाइ लाबै छी रो राइते खिन आधा किलो की मरचाइ करै छौ मरचा के झोर करै छौ बस हमरा चुप ठुस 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 चुप ई मरचाइ तहु छौ जे पुतोह हुए बेटा का हाथ आधा किलो मरचाइ लाबलियै जा दे, मरचाइ जा जे दे। सब- हले। ठुस ना ठुस ना ठुस ना ठुस ना हां ठुस हाथ ठुस ना बुझली ना ए तोरो दिमाग इएह खराब सब क्या रहि कर गेल राखि छौ दैया करै ला। क्या ना करबै लोग बाड़ी जेबै अपना बाड़ी नहि देखा लोग बाड़ी जेबै करे छोड़ दे छोड़ दे हटा। ओकरे धन छी ओकरे धन छियै उ जे मोचाइ देबै मुड़िया बुढ़िया के मुंह तू हम बुझि गेलियै मुड़ी तुरी कहै मोचाइ छै उ सन कहै छै ठीके कहै छै बुझि गेलियै कि नहि ठीके कहै देखी छौ देखी तब कहै छै एकरा लोग चोर कल से कल चोरा हम नहि खाइ छियै कचका ओकरे सब खातिर चीज के तोरा लए के लाबि के देबे लाइब करै छौ आधा तऽ कोन किलो जरूरी? मरचाइ एक पौआ कल ओकरे सड़ि गेलै खातिर। से फेंक देलकै रौ सड़ि गेलै कहलियै दए दही ओकरो कनियो कए लेतै से देतौ अरे बा से देतौ ए कहलियै चलो तऽ जरना ए। तोड़बो। तऽ आ कहलकै जान लगिए लाके तोड़ि लिहऽ आ ना ना तू लाबि के दही ओरिया के अरे कुल्हाड़। देते न वरिया करे देते न रे तू दै छी न वरिया करे लाजू मरिया देखी ना। ढीठू जरिया ढीठू के जनमल के जे ने भरि देखा ना गेलै। रे। बहे, आब की दोसर माय बाप के शरमो होइ छै लेकिन जा, तोरा जा, छौ तू जा। कतौ शरम हेरो बहेरो हेरो ने सुन तब करभी की के की करतै गो तोड़ि लेलकै। नाम कटा दे हमर एकरा आब नाम कटे न से कटतो ई नहि छै हमर माय आब जब तक सठ भी नहि सब प्राणी ताब कट सठा दे ओकरा तऽ ओकरा ओहो सठे चटसिन तब न गाय माल छै भटिया हमरा पिला घर बेच भरि ले। सहै छौ आबू आब करबिही की आ अरे अरे मुसीबत। तू बात बात पर नहीं सोहे छो खर करबिही की, चुप बोल बात देखै छी नटुआ जकाँ छमकै छौ करबिही की? ध्यान देबो ने पसाठ एकै पसाठ रहल- अगर हम राखिए देबो हम बहुत नहीं छज तू हेरो चुप न एक रति अपने सहि ले करबी के अपने से बेसी पुतोह या दू चमेटा धए देतै तखनी कोन इज्जत प्रतिष्ठा धए दै रहतै छै रौ धए दै छै पर तुम भाग तऽ लोग ने चारिटा जमा होइ छै नहि तऽ प्रतिष्ठा हरन रामचंद्रा के रामखेलना के दुनू के हम हरन कहै छै बुढ़िया के चेंज कए दे केना करबै हारल नटुआ झुटका बिछै छै बात चल बुझि गेलियो बाबू हे लेकिन आब हमरा करबै- या बर्दा कपार पर चढ़ि गेल करबै तऽ करबै की कहियो हम नहि रहबो हम भागि के जेबो ने तऽ बहुर के नहि अबै कहै छै नहि जगबा भागना से हेतौ नहि अबो चलतौ। पलटि कऽ हम। जे पुतहरवाही गेल कुल करम से बाहर गेल बुढ़िया के एहन बने कहियो घर छोड़ के हम चलि गेलियो की बाबू करबै? कह दिए बोकर बोली आखिर हमरा माय बुझि न की छियौ पड़ै रे, छै की करबै ले चल, खड़ा चल। जाओ मूर्ख लेकिन वीरपुरो वाली कने समझा बुझा गे रे ती देबिए कर एगो उ तऽ तेहन अस्थिर घर छै ने छै, एहन छै। तऽ सौंसे टोल में ककरो पुतोह आब छै आ करते की आँखि अब पानि ढारना छै रोपना छै मांगि लेतै हँ हे हमरा दुइटा चलि लाबऽ जेबो हमरा के दुनू गोड़ा कतऽ जेबही कुछ दिना ससुरारे में रही नहि हमरा खानदान मे नहि कोइ ससुरारि मे रहलै यऽ बहुत एकटा जे बसलो रहे ई जब ओते बजै मरि छौ ने गेलै। जखनिये कारे कौआ जकाँ आब हमरा करबही बुझि की की? पड़ जे दिमाग पर तऽ आब चढ़ि करबही की जा एकरा रे, पागल भए रहि के काम करऽ पड़तौ ने ई वीडियो यदि अपने सबके नीक लगे तऽ वीडियो के लाइक कए देबै और सब्सक्राइबो करब चैनल के आ और एक दोसर ला शेयर सेहो करबै हाँ आ जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबाइए टा कमेंट लिखै लए नहि छोड़बै ओ कमेंट हम बहुत दिल से पढ़ै छी अहाँ सब अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।